तऽ की यौ दोस्त सब, की हाल समाचार छै यौ? ई छी हमर मैथिली ब्लॉग, एकरा अहाँ सब ज्यादा से ज्यादा सपोर्ट करबै। और देखियौ, एतऽ हमर कृष्णा दोस्त छै जे बात करि रहल छै केओसँ। और दोस्त, एकर हाल समाचार बतबै छी। किछु बोलबै यौ? यौ दोस्त, किछु बोलबै? कुछ नहि बोलत ई। और देखियौ ने जे पवन दोस्त चला रहल छथिन। एतऽ छियै, एहि जंगलमे फँसि गेल छी, घर टूटल फूटल छै। दोस्त, ई हमर पहिला मैथिली ब्लॉग छै, एकरा अहाँ सब ज्यादासँ ज्यादा सपोर्ट करबै। आओर ई अहाँ हमरा बताउ कि हमरा जे छै मैथिली भाषा बोलल आबै है कि नहि आबै छै? ई अहाँ सब जरूर अपना बताब दोस्त, हमरा मैथिली भाषा आबै छै कि नहि आबै छै? आओर हम छी मिथिलाञ्चलसँ आओर अपन गामके नाम तऽ बता नहि सकै छी। आओर हँ, अगर अहाँ सब हमर सब यूट्यूब शॉर्ट वीडियो देखबै तऽ ओहिमे पता चलि जायत कि हम कोन सा जिलाके छियै। हँ दोस्त, हम कोन सा जिलाके छियै? आओर बता दै छी, हम छियै मधुबनी जिलाके। आओर अहाँ सब जे प्लीज वीडियोके लाइक करि देबै, सपोर्ट करि देबै अहाँ सब, जाहिसँ हमरा सपोर्ट मिल जेतै। आओर सब दोस्त छै एखन बैठल आओर साइकिल पे बैठल। आओर एतऽसँ हमरा आरके एलियै इसकुलसँ आओर दोस्त सब जन जा रहल छी अभी घरके तरफ। आओर देखियौ, कते मस्त रास्ता छै, हम देखाबैके पूरा कोन उठा रहल छथिन। आओर देखियौ, कते नीक मौसम छै, कते सुशील मौसम छै दोस्त सब। ई सब जे छै रास्ता, देखियौ कते मस्त छै। एहन रास्ता अहाँ सबके गाममे यऽ तऽ कमेंट करू। आओर देखियौ, हम रहलू। और दोस्त, सबसे पहले हमरा चैनल पे नया छी तऽ चैनल के प्लीज दिल से कहै छी, सब्सक्राइब कर लेब। तऽ जय, तऽ लव you so much. मिलै छै अगला वीडियो में, तब तक लिए इंतजार करू हमर दोस्त सब।